दीदी तैयार छथि, दऽ देलखिन भिक्षा। इम्हर घुमि रहल छथि आ भैया परसुएसँ विराजमान छथिन। सुप्रभात, जय माता काली, जय श्री राम। स्वागत है अहाँ सबके नवका ब्लॉग में। की हाल चाल अछि? आशा करै छी सुन्दर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब, मस्त हैब। हमहूँ स्वस्थ छी, खुश छी, मस्त छी। आइ छियै जनउ संस्कार, यानी यज्ञोपवीत संस्कार। चलू बनल रहू ब्लॉगमे, देखियौ आइ की सब होइ छै, मिथिलाके उपनयन केना होइ छै। शुरू भऽ गेल छै उपनयन, मड़बा बनल अइ, शुरू भऽ चुकल अइ उपनयन। देखियौ मिथिलाके सुन्दरता इएह सब छियै। पूरा सजल धजल अइ मड़बा, ढोल की भी बाजि रहल अइ, छिक्की इम्हर घुमि रहल छथि। शुरू भऽ गेल छै मिथिलाके सबसँ पैघ यज्ञोपवीत संस्कार। आचार्य गुरु छेला आ भैया परसुएसँ विराजमान छथिन सासुरमे। देख रहल छियै ने की हाल है भैया? गर्मीके मजा है ने, सासुर छियै। देख लियौ, इएह सब मिथिलाके संस्कृत सुन्दरता छियै। रमन जी भैया के सासुर भऽ गेलनि। हमर झाजी हुनकर सार छथिन पहिलेसँ। सजल धजल मड़बा चारू तरफ। इम्हर ढोल की के आवाज आबि रहल है। मधुरता छियै मिथिलाके शहनाई, बिना एहिके होइते नहि छै। इम्हर सब महिला वर्ग चारू तरफसँ देख रहल छथि। देख लियौ, इम्हरे से चढ़लैए बरुआ। कते बजैया? बहिन सब जा रहल छै ऊपर। सबसँ सुन्दर मिथिला लोकगीत जे होइ छै, ई सबसँ सुन्दर चीज लगै छै मिथिलामे। बिना लोकगीतके मजे नहि अबै छै उपनयनमे, विवाहमे, मूड़नमे। इएह सब सुन्दरता छै मिथिलाके। यज्ञोपवीत संस्कार खास कऽ गाममे करी, या नव निवेदन है, ई सब सुन्दरता, ई सब खुशी गामेमे करबै तऽ भेटत। पंडीजीके, आचार्य गुरुके किछु बातचीत चलि रहल छनि। बेटी कर रहल है। भागिन सब व्यस्त छथि हमर, देख रहल छियै, बड़ ख्याल रखै छथि ई सब। ई बरुआके बहिन भेलखिन दिशा। एकटा बरुआ पर 8टा गैला होइ छै, नहाय कालमे जरूरत पड़ैए। देख लियौ कते विधि विधान होइ छै। पूर्ण कलश पाछू धोती टाँगल गेलैए। भिक्षा कालमे ई विध होइ छै, धोती टाँगि देल जाइ छै पर्दामे, पर्दाके लेल। आ तकर बाद मैथिलानी सब सब भिक्षा देथिन, मातृ भिक्षा होइ छै। आब शुरुआत हेतै किछु देरमे। एकरा चौचारा मड़वा कहै छै। देख लियौ, इम्हर चौचारा मड़वा होइ छै, कतेक सुन्दर तरीकासँ बान्हल गेल अइ। सजल छै चारू तरफ गेंदा फूलसँ आओर आर्टिफिशियल फूलसँ सेहो। इम्हर पाहुन परक सब सेहो बैसल छथि। देख लियौ, काज तिहारमे फोटोके सेहो अलगे आनन्द छै घिचबैके, मतलब परिवारके सब सदस्य बाहरसँ आबै छथिन तऽ सबके यादगारके लेल। देख लियौ, चलि रहल छै फोटो सेशन। पारिवारिक लोक सब छथिन, दीदी सब, यादगारी रहि जाइ छै ई सब। पहिल मातृ भिक्षा होइ छै, माय दै छै, जा रहल छै। देख लियौ, आवाज जेतै। मातृ भिक्षाके लेल ठाढ़ छथि। भैया छथिन, मामाके काज होइ छै। झोरा टाँगल जाइ छै, मिथिलाके विध छियै। भिक्षा जे पड़तै ओ झोरा मामा टंगै छै। बस नीकसँ भीख मांग, नीकसँ भीख मांग। दीदी तैयार छथि, दऽ देलखिन भिक्षा। दोसर मामा कतऽ गेलखिन? पकड़ियौ ने। अरे छथिन। भिक्षाके सबटा तैयारी भऽ रहल है। आब सब बारी बारीसँ भिक्षा लेथिन। पहिले गुरुके देल जाइ छै, जे आचार्य रहै छथिन से सबसँ पहिले हुनका देल जाइ छै भिक्षा। तकर बाद आब बरुआके देल जेतै, ओहो सबसँ पहिले बरुआके माँ दै छथिन। मातृ भिक्षा तय कहल जाइ छै। विधि विधान देख लियौ, मिथिलाके इएह सब छियै। दऽ देलखिन पहिल भिक्षा बरुआके माता राम हुनकर। मिथिलाके सुन्दरता, मिथिला लोकगीत सब गाबि रहल छथि मैथिलानी सब। भवतु भिक्षां दे, है कहीं भवतु भिक्षां दे। जोर से पढ़ेंगे। इमहर देखियौ, इमहर देखियौ। मौसी छथिन बरुआके दीदी। पीसी छथिन बरुआके बहिन छथिन। इहो पीसी छथिन बरुआके। चाची छथिन बरुआके। भीख अखन चलि रहल है। बरुआके भौजी छथिन। मिथिलाके कते विधि विधान होइ छै देखै छियै यज्ञोपवीत संस्कारमे जहन गाममे करबै अहूँ सब तऽ सुन्दरता इएह भेटत। एकर खुशी अलगे छै। एतऽ चलि रहल है गोरमेंटी। भैया मुंशीगिरी सम्हारने छथि। बड़की दीदी सब सेहो पाछूमे ठाढ़ छथि, देख लियौ। सब दीदी हमर छथि पियरका साड़ीमे, सबसँ पैघ लाल साड़ीमे, ओहिसँ छोट फेर मंजू दीदी हमर दीदी छथि। देख लियौ बहिनके प्रेम जे कहै छै, देख रहल छियै। परिवार छै। इएह छै ओझा जी हमर। पंडित जी के पेट देखियौ। के सब छथिन अपन परिवार देख रहल छियै। बड़की बहिन दाइ, ओहिसँ छोट आ ओहिसँ छोट भतीजी छथिन एकटा सेहो। आ आइके मुख्य कलाकार जे छथिन हीरोइन हमर दीदी, देखिए रहल छियै। मंत्रिका सब तऽ तैयार छै आ ये मंत्री दीदी भेलै। आ सबसँ छोट सबसँ पैघके बगलमे इएह सब सुन्दरता छियै। दीदीके संगे फोटो लै लए देखियौ सब पाछू पाछू कऽ रहल छनि। आइ सेल्फी पर सेल्फी चलि रहल है, देख रहल छियै। इएह सब छियै सुन्दरता। ब्रह्मा भैया बनलखिन हँ ब्रह्मा, देख लियौ। छोटका बड़का सब बच्चा सब धोती कुर्ता में लेस। मिथिला के परंपरा छियै ई सब। देखियौ कते विधि विधान होइ छै। ब्रह्मा बनलखिन हँ, लोटा बोरकी देल गेलनि हँ हुनका संगमे। दुनू चीज ब्रह्मा के भेलनि दक्षिणाके रूपमे। Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. छिक्की इम्हर घुमि रहल छथि।